हम सीधा शॉर्टकट में दूगो सवाल करब। अहाँ मिथिला पुत्र छी आ प्लस बाहरी ताहरी जे ओ सवाल सब नॉर्मल छै। अहाँके संकल्प यात्रा के दूगो पॉइंट बता दिअ जे मिथिला के युवा, मिथिला के बेटी अहाँ से की चाहैया एज ए सांसद। जानकी के भूमि छै, हमसब जानकी सर्किट के उद्धार करबै, जे अहिल्या स्थान छै, जे अहाँके गंगौर अइ, जे अहाँके फुलहर अइ, कलना अइ, और संगहि उच्चैठ के अलावा जते भी पर्यटक स्थल छै तकरा विकसित कयल जेतै, जे एतऽ रोजगार के साधन उपलब्ध होइ। दोसर हमर सभक 9 वर्षक मुद्दा अइ लगातार रोजगार के लेल चीनी मिल, सूत मिल, जूट मिल, पेपर मिल, मधुबनी में स्टेडियम होय, मधुबनी में ओवरब्रिज होय, तैं एहि सब मुद्दा पे हमसब चुनावी मैदान में एलियै। अच्छा ठीक छै। अहूँ जनै छियै की गारंटी चलै छै, की हवा चलै छै। अली अशरफ आजमी, अशोक यादव प्लस अहाँ, तऽ की एहि तीनू गोटामे 10 गोटा हो या 20 गो नॉमिनेशन है, तऽ अहाँके लोग कोनो एगो पॉइंट बताउ जाहि पर अहाँके लोग विश्वास करतै। यौ हमसब 9 साल से एतऽ संघर्ष कऽ रहल छियै। दुनू उम्मीदवार हवा हवाई उम्मीदवार छथि। हँ, दल से आबि गेल छथि, पाइ छनि, पूंजीवादी छथि, कहियो दरभंगा लड़ै छथि, कहियो मधुबनी लड़ै छथि, केओ राजा के बेटा छथि। तऽ एहि सब बात पर हम कोनो टीका टिप्पणी नहि करऽ चाहबै। लोकतंत्र में सबके लड़ैके अधिकार छै। स्थानीय रूप से नौजवान साथी के इच्छा छलै कि हम एतऽ से चुनाव लड़ी, तऽ चुनाव लड़ि रहल छी, बाकी हमर नौजवान साथी तय करथिन। ठीक छै, धन्यवाद सर, अहाँके स्वागत यऽ। आबै वाला 20 मई के सब गोटा के नोत हकार कहि दै छी। 20 मई के मधुबनी लोकसभा के एज पर डी एम साहब मधुबनी के 70% पार करबाक छै। अहाँ जिनका चुनी, लोकल भोकल लोकल गारंटी वारंटी सबके सोचि समझि कऽ चेहरा पर वोट देबै, जे समाज में रहता हुनका वोट करबै, लेकिन मधुबनी के संकल्प यात्रा जे 70% पार, ओकरा ध्यान देबै। महापर्व में सब गोटा के धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद। रुकिए ना 2 मिनट, फोटो लीजिए, सब रुकिए, माइक लीजिए, हाँ, लीजिए, लीजिए, आप ले लीजिए। नहीं, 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 आराम ले लीजिए। लिए, इनका लिए, ठीक है। इनका पहले लिए। आप चलो। ओके, आपने नॉमिनेशन किया है, किस पार्टी से किया है, क्या आपका उद्देश्य है? अरे ये माइक का ये देखिए, पिछले 9 वर्षों से, पिछला 9 वर्ष से हम सब संघर्ष कर रहल छियै। तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के एगो सिपाही होबऽ के नाते मिथिला स्टूडेंट यूनियन के आदेश भेलै, मिथिलावादी पार्टी के आदेश भेलै, तऽ मिथिलावादी प्रत्याशी के रूप में हम एतऽ नामांकन दाखिल केलियै यऽ। और अहाँ सबके बुझल अइ कि स्टेडियम के मुद्दा होइ, अस्पताल के मुद्दा होइ, तमाम मुद्दा पे हमसब मुखर छी। और वर्तमान में कोनो भी घटक दल होइ, चाहे ओ घमंडिया इंडिया अलायंस होइ या अहाँके एन डी ए अलायंस होइ, सब गारंटी मांगि रहल छै, लेकिन एतऽ के स्थानीय गारंटी कोइ नहि दऽ रहल छै। हमसब जे प्रधानमंत्री कहै छथिन लोकल फॉर वोकल, स्थानीय उम्मीदवार के रूप में नामांकन दाखिल केलियै यऽ। चूँकि बाहरी के की पता, आ फातमी साहेब के मधुबनी के फौ बुझल छै, पिछलो बेर आबि कऽ टाउन क्लब में गरजि कऽ फेर भागि गेल रहथिन, तऽ हुनका से मधुबनी की उम्मीद कऽ सकै छै। और रहलै अशोक बाबू, तऽ पेट्रोल पंप पर टांग चढ़ेलासँ मधुबनी चलै छै। एहि सिखबै लेल हमसब चुनाव मैदान में एलियै, बाकी जनता जनार्दन के आदेश रहते, जे रहते स्वीकार। आपके समर्थक कह रहे हैं बाहरी भगाओ और अपने यहाँ के लाओ, तो क्या इस पर बोलना चाहेंगे? ऐसा क्यों बोल रहे हैं? तऽ ठीके ने कहि रहल छथि। घर छै मधुबनी, आ जे दुनू उम्मीदवार छथि, जे अपना आपके राष्ट्रीय पार्टी के उम्मीदवार कहि रहल छथि, राष्ट्रीय अलायंस के उम्मीदवार, हुनकर घर छनि मधुबनी। मधुबनी के जे लोकसभा क्षेत्र में जे केवटी अबै छै, जाले अबै छै, ओहिमे घर छै? घरे नहि छै, आ कहै छथिन जे हम घरबैया बनब, तऽ बाहरी मेहमान के हमसब स्वीकार करबै? तऽ दुत्कारै लेल हमसब चुनाव मैदान में एलियै। सर, मोदी अब युवा वर्ग के तय करऽ पड़तै। सर, मोदी जी गुजरात से आके बनारस लड़ते हैं, भारत में कोई कहीं से भी चुनाव लड़ सकता है, लेकिन आपका मुद्दा बाहरी का है। जी सर। तो हम लोग मिथिला के रहने वाले हैं। जी तो सर। सब मिथिला की बात की जाए या जिला वाइज बात की जाए? मिथिला की बात की जाए, लेकिन मिथिला में भी पहले घर की बात की जाए। यौ, हमरा पेट में खड़े नहीं रहल आ हम कीर्तन करबै तऽ घंटी बजतै? एतऽ कीर्तन के लेल आहार कहाँ भऽ रहल छै? जे सांसद छै तो 5 साल में कतऽ छथिन? कोरोना में कतऽ छलखिन हेँ? हमसब तऽ कोरोना में एही थाना में 2-2 हजार आदमी के भोर साँझ खाना खिएलियै हँ। कतऽ छलखिन हेँ सांसद? आइ तक कै आदमी के एम्स में रेफरेंस देलखिन हेँ? तऽ छथिन नहि, लापता सांसद छै। तैं हमसब चुनाव लड़ि रहल छी। मधुबनी में जो अभी शहर की जो समस्या है, मधुबनी शहर की, वो सबसे बड़ी समस्या है पानी की। इसका समाधान का कोई प्लान है आप? 20 संकल्प सूत्र लऽ कऽ हमसब एलियै, जहाँ के मीडिया बंधु के जारी कऽ देल जायत। आइ काल्हि पी सी के माध्यम से जे 20 संकल्प सूत्र लऽ कऽ हम चुनाव लड़ि रहल छी, ओ जारी कऽ देल जायत। एहिमे जल संकल्प के हम धन्यवाद।